से चला ना मारते नहीं तो चला चला। ये हाँ। चल ले हमर गांव। हाय मर्द तू सीधा से चला ना। चल ले लिए। हां ये गाड़ी है कन के। बाबा बियाह में कितने चमचम करे अभी तक के त है के दे के चल ले आ काज दे के चला ना। ई आदमी बड़ी झंझटिया बुझाई छो। तो ते यहाँ के गांव के आदमी बड़ झंझटिया बुझाइया। ए ओना नहीं कहो है ठीक है सर। चल ले कथि कहै छी अहाँ के? हां यहाँ के फोन बजे है? नहीं बजे बोलू ना। कहली कथि? हां बियाह में जते सरकार ने है ना माई। हां सब किछ ल ले किछो नहीं छोड़। एगो हम सुइयो न छोड़बै। हां नहीं तो सब छोटकी के the देते। कथि कहू? अपने मने the देते छोटकी के। छोटकी के the देती कहां दुन। एगो सुइया त हम छोड़बे न करबै। कुछो नहीं छोड़ब आ जे चीज नहीं सरकार नहीं से चीज ल लेब अपने सब। हां सही बात। जे से मिल के सब किछ कोइ चले बैग में। रुक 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 चल ले। अरे रुक ना कर दे। चल ले घर। आइए हमर ससुराल। हां उतरू ना। डरबे करबी की? जल्दी आओ ना। अरे बा काय कोई के my गे के my छे? चलो अंदर चलो। अंदर है? हां आओ ना my. आ कहियो न पानी लगे आता है। आजा आजा बाद में पैसा देबो। चल चल उधारिये चल लिया my के तो एक दे के my गे। हम दूरे पर आए छी कहियो पानी लगे आता है। हे भगवान आओ ना। हम ओने गोर धोती तब ना। गे माई हमर कने चली की बउआ रे जाइए ससुराल से पहले गोर धोई है तब जाइए। वो हम के बोल चलू ना। देखी त मौगी केना घीची है my. हां के my के my गलाई छी गे मेहमान के गपुरा हम गोर लगै छी। खुश रहो मेहमान। पूजा हां त हम खुश छी। पन पन केना छै गे my केना छै गे? तू केना छै? गे ठीक छै गे। दैया गे दैया गे हमर बेटी। हां तखन से हम रास्ता देखे छु कि हमर बेटी अभी तक नहीं आयल कहता। अरे ई कथि है? गोर धुआ दही न केहन छै? हां गोर कथि हमरा गू लागल है। नहीं पानी धो ना। कते बजिए की कहिए my दिमाग चाट जायो। केना छै सास ससुर केहन? कथि माई सिखाबै छियै? के के छ तू गे? ठीक छी हे पढ़ाई लिखाई करै छै ना? पटिया कुछो बिछो कुछो आ कुछो कथि पटिया तटिया बिछाउ ना। जाजिम ला जाजिम। आ नहीं माई ये इस बहुत जगह लगी है। हां ससुर विदेश से भेज देने हैं। होते ही ला जा भाई। कोनो चिंता नहीं करू भाई। अब आके ये दुख नहीं दे। बैठ ना बैठ बैठ ना my बैठ ना ना। आया तू पहले बस गे पूजा बस बैसी छी गे my बैसे लगायल छी। चलिए माई। हां ता खाना उना खैली? हां खैली। हमहु सब खाए के आइल छी। नहीं हां नहीं लेकिन नाश्ता बनवा दे छे। हां बन बनाबो पड़ते की केना नहीं त एते एते भूख लाग गेलै। केते केते खाइयो बाबू एते तो हुड़ के लिया फेरो कहै छी खाइ कथि? आ काय कुछ कहलिए माई? नहीं कुछ कहलिए। नहीं कहलिए कथि? हां कुछ ठीक है कि नहीं? आय सब कुछ ठीक है कि नहीं? आ बड़ बढ़िया है की देख ठीक है के माई तो चिंता नहीं कर सब कुछ ठीक है ना? ठीक है। आ ठीक है करला त आइले छी ना। डॉक्टर बन गेला। डॉक्टर? हां कथि के? ये ठीक भैंसी के कथि भाग? भैंसी गाभी ने हम चेक करा ली है। गाभी है बढ़िया है। एकरा से चेक करा लू माई देखियो बिया जाए त किते दूध दे। ये हुआ नहीं तो मेहमान मजाक कर। वाले कथि सही बात कहै छी। उ न हां बात न पूछ छी रे बात पोला पोला के तब न भैंसी ले अब। के भाई अहाँ के पॉइंट ओत छले के रे। हां के भाई हमरा भैंसी के गा बच्चा सब कराओ। 2 महीना में वेटनरी के डॉक्टर बना देंगे। सच है गए? मुझे गए गदैया त है भैंस के कनी देख लिए। देख लिए हम तो लइए छोड़ देखबै ना। कथि बजलिए? नहीं भैंसी के देख देतै नहीं कहू न ओना बात न बुझबै नहीं कहबै। हां माई कहू ना कथि बाबू के। नहीं नहीं कहलिए बाबू के हाल पियावे ना। अरे आ गेलै लो दीदी लो देखी गोर लगै छौ। ए खुश रह खुश रह। गोर लगै छी अपने मने पूछ के गोर लगबे कि ना? ओ सर ये तो बियाह में हमरा बखलोल नजर अरे सर हमरा तू सर कबे सर? अरे बा अरे बा हो गेलै कते दुनु छकिया ने बियाह में ते न अभी होते नहीं नहीं ये सर हमरा गाड़ी परत माई। नहीं नहीं पाहुन चुप ना। ये सर ऐसा कते छले रे सर? नहीं कते छले सर? अरे रुपये क्या? अरे मजाक करे है मजाक। ये ना मजाक। नहीं नहीं माई एकलौता सर है तो मजाक करे छी ना। अब बैठा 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 सुन ना चल गुस्सा के। हां हां बैठ। ए सुना ना आ दीदी के कोरे में बैठना जा। नो भाई हां अथि ना आलो सुना ना ब्याह में छोटकी रहलो आलो तो नंबर भ गेल होत। कते मजाक केने छै? हां कह ना त कभी ल जेबी जीजा के घुमा फिरा देबी कुछो खिया पिया देबी आकि तू तू माने तू तू केने छै? से त बुधिए नहीं सार के। के my खिया मात्र पिया नहीं दिए तू फेनु। हां नहीं बुझली ठंडा ए ठंडा। हां तो दारू तो हम दारू पी से दारू पियाबे जा। दा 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 हम तो कर तू गांजा फूकी छे। छौ मार दे हमर बेटा कथु नहीं खाइ अब। मजाक के लिए गदैया अचानक तू सब एलिया से हमरा डरो भ गेल। आय अचानक काहे एलिए माई? एकरा अचानक काहे छै? ना ना खोज ना ना फोन ना कुछो खबर। कथि कहै छी इंग्लिश में ओकरा? सरप्राइज। हां उहे के लिया। हां आगे तो अपनो घर में आवक लागि तोरा कह पड़तो। बात कल आई गे my गे my अभी हमरा पराया कह देलकै। आय चुप ना नाटक करे लगे छै कैला होते मौगी। आ my उ बात ई है कि ससुराल में पहले पंडित जी से पूछलिए त कहल कि फलना दिन के शुभ है जा सके छी। ये कहल कि नहीं हमरा माई से भेंट करे के है करे के है बियाह से आइला के बाद में कहियो भेटे नहीं करी तोय दुआरे एलिए। हमरा मने आवे के मन नहीं छले माई। भने चल एलिए हो नहीं कोनो माई। ई त कहै छले झूर हम कैला जेबै तू हे चल जो लेकिन हम एकरा ठोके के ले जबरदस्ती ललके। हां जबरदस्ती की मार पीट के ले लिए। आ जबरदस्ती ललके ना त बात ई है कि कुछ कामो है त कामो कर ले। अच्छा कोनो बात ना आ गेल खाना खैले? हां खाना त हम खाइए के एलिए नहीं है। अच्छा त रह ना तू आ तू कहिया जेब? आय छोड़ दो दीदी के तू जा। दीदी के कैला छोड़ दिए दुनु के के काम है काम कहिए के जब ना। ने केना के लाज रे है छोड़ दे कहे तो कि तो my के ना के तू ये तेरी पहिले हां त कनिका दिन रह ना जिया के जाय रही ना ई सार कथि करती हां रख ले ना सार रात। अच्छा अच्छा चुप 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 बात पहले बुझा दे चुप ना। कह ना कह मेहमान कौन काम छल गाना के? आ काम कही ना आ काली हम माय रहे परसू तरसू साँझ में माय बाबू दुनू के रहे बैठल। हां आ इहो रहे अहू के बेटी रहे हमू रहे कको रहे सबके सब रहे। त काल की बउआ बियाह भौले 1.5 महीना भ गेलौ से जे जे तोहर सास जे सकार ने हौ ना से जो दुनू परनिया लाके चैला। त कन्यादानी में हमरा याद है भैंसी है गाभिन भैंसी त उहे भैंसी लेबे एलिए माई। बाप रे पाहुन नहीं करियो एना मेहमान अहाँ बुझली भैंसी अभी नहीं ल जाओ। सरकार ने छी गे माई की रही त हमर इज्जत ससुराल में दूस देती लोग टोला मोहल्ला के लोग एकरा। दूस देता। सुनू ना पाहुन सुनू ना बेटी छे त तू ने बुझबे त के बुझते हैं? के हां बुझबो हमर सास ससुर के लोग 10 अभी जेबे नहीं मर से लेके त पूरा गांव के लोग आते देखेला देलके कि नहीं देलके सुने के माई गाभिन भैंसी। हे पाहुन हम गोर लगे छी। आ गोर कैला लगे छी माई हमें गोर लगे छी। हे सुनू ना हमरा भी घर के परिस्थिति बड खराब है। एक तो अहाँ के बियाह के कर्जा अभी तक नहीं चुकाबा पैली हम। अरे बा के ससुर विदेश में कमाई नहीं होय है आब दियो हुनका तब अहाँ ल जा। ऐसे बात माई हम बुझबै माई बाबू ना बुझते ना। से तो उ तो हमरा आई तू नहीं देबी जेबे ओने तो कोई हमरा नहीं मानदान करतो खाउला नहीं देतो कहे खा तू जरा दे है दहेजुआ न ल जा है। जे मनोज से बोले तोरा कहला त तू दोसर के जरा देबी माई उ गलत बात बजिया। ई त यह नहीं फटी एक 1.5 महीना में माई बाबू से 2 दिन मुंह लगा लेलकै आ यही लागी भैंसियला। हमरा त कोनो मन में तकलीफ नहीं है दुख नहीं है दुख तो एकरा है कही ना। हां माई हमरा होते दुख हो गया भाई दुख एकरा है दूसी छै सब दूसरे हमरा कहियो का होतै जुआ भैंसी से कहै छै आ ई हमरा लग कहै छै त हमरो रहे कना जाय रे कथी करियो बापो नहीं हुआ त कथी नहीं नहीं कोनो बात नहीं हम ए उठो उठो ना भैंसी के देखे छी माई भैंसी को मारे दूरे पा रुको ना पाहुन भाई सुनो नहीं नहीं भैंसी के माई सुनो ना दहेजुआ भैंसी के देखे दू ना देखे के आबै छी कहिया बौआ हुआ होते वेटनरी के डॉक्टर छी ना। हां चलो चलो गे पूजा आगे तोरो बियाह करे के है हमरा कथी करबी नहीं बुझी कथी करिए गे बेटी नहीं बुझे त जमाई कत से बुझते हमर बात हमरा कथी कहै छै दऽ दही के हमरा केना लगी हो ई सारा लोठा दीदी के कतु तू ओकरे बात करे छी करे के के केना दुनी बात करियो। अरे कहां चले ये वो हम आई गे तू कह देली कन्यादान में भैंसी देबी से। अरे होते जहिया तहिया देबे अब ये दो दियो एकेटा त सही ना जब बियाह होते तब पारी होते त दऽ देबो भैंसी नहीं दे। बस तखनी इतना मुंह में बट्टम पर न बोले आलुआ करी बात तोरा नहीं बोला गे खाली हरा रही छु मारती रे एक पिठिया छै ने ते द्वार ने दुनु के पोट है छोड़ नहीं छोड़ी के बाद धोल लेल भी है हो ना आगू में तना बोलता हमरा हम नहीं उंडले क कहियो नहीं एकरा नहीं कछि बताबा के जा कथी करिए रे तोर बापो के कमाई धमाई नहीं हो दे सुन ना कही ना बियो तो ना त पारी ल जाय के लागी उ तो छम छम क पा मेहमान आइ छोड़ियो गेलिए तो तोर बेटा अपना आगू आगू करू त ने छिन ल ल त गे एते देर भ गेलै कथी चल देख देख गेल ना चल त कनी कथी भेलै ने कथी कथी होते भैंसी के खोले पड़ते ना कथी भेलै कते बड़का भैंसी है गे त भैंसियो कहीं छोट होय छै है ना कोन गे इंग्लैंड में पड़ल छै हैं आदास कमजोर भ जाय छौ जोर आ त हमरे पर लाग जाय छै चलू ना देखू तोरा से छोटे होती भैंसी उमेर में। हां त हमर भाई भ गेलै 24 वर्ष ओकर भेलै कन के दे तोर 24 बरस भेलु गे त कथी 30 बरस भेल दे 10 साल से त बुढ़िया लगै छै आहू दे 10 साल से बुढ़वा लगै छै कोन सार का हमरा बुढ़वा गया तब त बुढ़िया के बियाह भेलै ना देखै छी। हां भैंसी के तोरा सीधे तोड़ देबो हम त चलू ना देखू ना बात कहू कथी माई हब भीतरे में कहू चले त देखू ना पहले ये भैंसी रहे जो अरे भाई कितने खुश होता है। हां भैंसी के देख के मां के माई के छू नहीं देबो कथी छू नहीं देबो रब हमर भैंसी दहेजुआ भैंसी होय छी बाप मतारी के ये तो हम छुआ नहीं देबो अपने दूध गार में अपने पीबे ककरो नहीं देबे। तो केते बड़का छुछुनर से गई गे बुआ गे आई पहले बुढ़िया देख लेली भैंसी। हां हां खोले भैंसी के त पूरे भैंसी हब हमरा बुझाइए भैंसी के रोज में 200 रुपया श्रृंगार में खर्च होइत होई। आप जे भी है पाहुन छोड़ दियो भैंसी के से बात हमरा कनको मन नहीं है my मन बाटी कही ना हम तो सुन ना हम सब हमरा सब के बड़ दुख हो भैंसी ल जाय छी त हे मगी तोरा मन हौ एमे हमरा जे साठ घाट कैले ने ठीक न होतो ना बात देखै छी बेलना तो कोना पर अब जस ले ना हम अपना बोली तोर माय बाप को लेबो अब फेनो हमरा माय बाप के नाम लेबे न त सीधे बॉल बना देबो कथी कथी तू सब बतियाइ छै गा दहेज हुआ दहेज पूरा नहीं ल जबै त गांव के आदमी थूकतै थूकतै कथी खखारतै खखारतै हां हे हमर मजबूरी त बुझू माई हम बुझी छी हम त पूरा मजबूरी बुझी छी मुदा गांव के आदमी माई बाबू नहीं बुझी ना हे घर चलावे के त इहे आशा है हमर हमरा मन है कि हम त अहिए रह जैती अहाँ रह जाओ से रह जाओ भैंसी नहीं ला जाओ आय भैंसी नहीं ला जाओ चुप ना तू छे ई बुझिया दुख से कन्हैया लाज से कि हमरा भेलो भेलो हे बेसी भेलो ए हो गया मैं भागो के शौक से कनी न है दुख से कनी कि अहाँ के अच्छा सुन हम पूछे छो छोट बहिन हो तकरो बारे में तो बुझी हैं हम ओकरा बारे में कथी बुझिए हैं। अब हमर घर परिवार दोसर है अब ओकरा बारे में बुझे लगबै कि आबे वाला बेटा बेटी के बारे में बुझबै हम तो बुढ़िया आइए ना करू ना माई एकरा बारे में कथी एकरा बारे में हम ही बुझे छी नहीं होता खोलू ना मोटर गस्ती चल जाए यहाँ के बस छौड़ी मौगी देखल नहीं जाए छौड़ी मौगी नहीं हमर साली है आ एके बेला दे देबू ना देखे छी माई भैंसी के लागे हमरा मारे है। नहीं माई भैंसी के लागे नहीं, हम कहती कहै छियै कि माई के बड़ दुख है, हम ये रह जाय छी। अहाँ के बेटी है ना एक नंबर दुश्मन है, कहै छी छोड़ दियो माई कोनी जाय। हे पाहुन ससुर विदेश में है, ओकरा कनिको पैसा नहीं होय है, नहीं होई ना, मजबूरी है। हां कहै छी त चलेबे हम। भैंसी गाबिन है है बियाह जतै बच्चा होय त बच्चा लजब त ना होतो। अरे सर करना तू है बच्चा लिया है, हम अथि भैंसी के लगे चल खोलू ना ककिया खोलू ना खोलू ना है पर लेट बजे सास ससुर रास्ता काट रुक ना भाई चल। भैंसी भैंसी नहीं खा खा जाओ। हां अरे सर कथि बदले है कहलिए नहीं नहीं कथि बदले रे सर, ई भैंसी के कर है हम है हम हमर नहीं करके छोटकी नहीं दहेजुआ है जे माई जे सिंदूर दानी जे साकार ने है से है। ये अभी नहीं खोलना, रुक ना, ये खुल गेला खुल गेलो तो खुल गेलो चल चाची माई माई गोर लगे छी, गोर लगाए बाद में पठा दे, पहली बेर आई छी ना चल ना वही चिन्हा पर के करिए आई रे बा जाय के ना मन करी हो। कथी करिए कहना, बाप के कमाई धमाई नहीं हुई होई, मेहमान ना माने नहीं। अब लोग लोग तब कथी माने नहीं, अब ओकरा तो मेहमान तो मेहमान बेटियों के हन कपूत भ गेले की जाने गेले, ओकरा नहीं सोचे के चाहे। नहीं देखलिए कुछ ओकरा बारे में हम सोचू। हां कुमार रहलु ना, हाय बेटी जे हवे से जटकिए बेटी हवे, हमरा सबके कोनो वैल्यूए ना है। ले बढ़िया वैल्यू है। चल चल रखित रख चल ना चल किछु ना तब जे तो हम भैंस